हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल के तरफ से सारा हमर यूट्यूब फैमिली के लोहड़ी और संक्रांति के शुभकामना अछि। तो चलू आइ हम जे लेलहुँ हेँ रेसिपी लोहड़ी और संक्रांति स्पेशल रेसिपी अइ, ये तिल और गुड़सँ बनल लड्डू। हम चलू ज़्यादा समय नहि लैत हम फटाफट एकरा बनाबै छी। हम एकरा केना बनेलहुँ हेँ, चलू हमर वीडियोके अहाँ सब शुरूसँ लास्ट तक देखू हम केना बनेलहुँ हेँ। तऽ सबसँ पहिले हम की करबै, तिल लेबै। तऽ तिल देखियौ हमर बिल्कुल फ्रेश तिल अछि, एकदम चूना बीछऽके जरूरत नहि अछि। ई पैकेटवला उजला तिल अछि, देखू एकदम फ्रेश तिल अछि। आओर चलै छी अब हम नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ गैस ऑन कऽ कऽ गैसपर हम कढ़ाही गर्म हुअ लेल चढ़ा देने छी। कढ़ाही हमर गर्म भऽ गेल अछि, एहिमे अब हम तिल डालबै आओर एकरा हम की करबै, लो फ्लेमपर पहिले हम भुनबै, ओकर बाद हम फ्लेमके हाई कऽ देबै। तऽ देखू कंटिन्यू चलाबैत हम एकरा लो फ्लेमपर भुनि रहल छी, एकदम कंटिन्यू चलाबैत। अहाँ एकदम चलाबैत रहू तहने मतलब कि नहि तऽ ओ जलि जायत नीचाँसँ। एकरा अहाँ कंटिन्यू चलाबैत रहू तिलके। तऽ देखू कलर चेंज हुअ लागल तिलके। आब हम फ्लेमके हाई कऽ देलहुँ हेँ आओर फटाफट ई भुना जायत। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई लाल सनके भऽ गेल अछि, तिल हमर भुना गेल अछि। देखू एहने हमर लाल चाही, ज्यादा जलल जललवला नहि ठीक लागै छै, एहने हमर भुनक होअके चाही। तऽ इएह प्रोसेस हम 1 के जी तिलके भुनिकऽ साराके राखि लेलहुँ हेँ। देखू 1 के जी तिलके हम वएह प्रोसेससँ भुनि लेने छी साराके। आब नेक्स्ट प्रोसेसमे चलै छी। तऽ गैस ऑन कऽ कऽ गैसपर कढ़ाही गर्म होइ लेल डालि देने छी। एहिमे हम बड़का चम्मचसँ 1 चम्मच भरिकऽ हम एहिमे घी डालि देलहुँ हेँ। आओर घीके हम मेल्ट कऽ लै छियै। जेना हमर 1 के जी तिल अछि तऽ हम एहिमे 750 ग्राम गुड़ डालबै। तऽ देखू हम गुड़ डालि देलहुँ हेँ। ई हमर 750 ग्राम गुड़ छलै, हम डालि देलहुँ हेँ। आओर देखू एहिमे हम की केलियै, आधा गिलासके करीबमे हम पानि डालि देलियै यऽ। मात्र आधा गिलासके करीबमे हम पानि डाललियै यऽ देखू। आओर हम अभी गैसके फ्लेम एकदम लो रखने छलियै यऽ। ई गुड़ देखू मेल्ट भऽ गेल अछि, बुलबुला ऊपरसँ आबऽ लागल देखू। तऽ सबसँ मेन होइ छै अहाँ जब तिलवला लड्डू या मुरही मुरमुरेवला लड्डू बनाउ तऽ सबसँ मेन होइ छै गुड़के पाक। तऽ देखू हमर पाक करीब आब रेडी भऽ गेल अछि। तऽ हम केना रेडी भऽ गेल अछि चेक कऽ कऽ बताबै छी। तऽ देखू एक कटोरीमे हम पानि लऽ लेने छलहुँ हेँ। देखू ई गुड़वला ड्रॉप डाललहुँ ने पाकवला, तऽ एक जगह इकट्ठा भऽ गेल। तऽ अहाँ बुझि जाउ कि हमर अभी ई गुड़वला पाक जे अइ रेडी भऽ गेल अछि। आब हम एकरा की करबै, तिल जे भुनिकऽ रखने छियै बर्तनमे ओहिमे हम ई ओकरा पलटि देबै एकरा गुड़वला पाकके। देखू हम पलटि देलहुँ हँ आओर फटाफट एकदम गरममे ही हम एकरा मिक्स कयने चलबै। आ ठण्डा भऽ जायत तऽ एक भी अहाँके लड्डू नहि बन्हायत। तऽ फटाफट अहाँ एकदम एकरा मिक्स कयने चलू, एक बेर भी अहाँ रुकू नहि एतऽ, फटाफट मिला लिअ। तऽ देखू हम फटाफट एकदम मिला लेलहुँ हँ। एकरा छोलनीसँ हम एकरा दबा दै छियै किएकि ठण्डा जल्दी नहि होअके चाही, एकदम गर्मेमे ई बन्हायत। आओर हम की केलियै, हाथमे पानि लगा कऽ देखू गोला गोला अहाँ जेहन साइजके लड्डू तिलवला राखू ओहन साइजके अहाँ बना लिअ, लेकिन हाथमे अहाँ पानि लगाउ आओर या घी लगाउ, जे लगाउ। हम तऽ पानि लगा कऽ बना रहल छी। देखू फटाफट एक साइजमे ही बनाउ तऽ ज्यादा सुन्दर लागै छै देखऽमे। तऽ देखू कतेक बढ़िआँ बना रहल अछि लड्डू, देखू कतेक बढ़िआँ। एनाहिते हम फटाफट बनेने चलबै। देखू आओर बता रहल छी। एना तऽ बहुत सबके आबैए ई लड्डू बनाबऽ, लेकिन जकरा नहि आबैए ओ एक बेर देखथिन वीडियो तऽ जरूर आबि जेतनि। तऽ देखू हम एक रङ्ग फटाफट बनेने चलि रहल छी तिलवला लड्डूके। एकर मेन होइ छै गुड़वला पाक अहाँके सही रहत तऽ कोइ दिक्कत नहि अइ, आ सही नहि रहत तऽ फेर अहाँके एक भी नहि लड्डू बनायत। तऽ वएह लेल मेन अहाँके गुड़वला पाक होअके चाही सही। तऽ देखू हम सारा लड्डूके ई तरीकासँ तैयार कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। देखू तऽ लिअ लोहड़ी आओर संक्रान्ति स्पेशल तिल आओर गुड़सँ बनल लड्डू बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब बनाउ आओर फटाफट हमरा बतैयौ कि अहाँ सबके ई केहन लागल आओर नीक लागल तऽ हमरा एक कमेंट्स जरूर दिअ। आओर शुरूसँ लास्ट तक हमर ई वीडियोके देखऽके लेल अहाँ सब गोटेके तहे दिलसँ धन्यवाद अछि।